बाइबल कहै छथि कि पापक मजूरी तऽ मृत्यु अछि, मुदा परमेश्वर के वचन हमरा प्रभु यीशु मसीह में अनंत जीवन अछि। हम सब एहन काज करै छी जे परमेश्वर के अप्रसन्न करै छी, जे हमरा के सजा दिलाबऽ के पात्र बनाबै छथि। मुदा बाइबल अनंत जीवन के दिस एकटा स्पष्ट मार्ग के प्रस्तुत करै छथिन। टी डब्ल्यू आर के प्रस्तुति आशक इजोत यह अनंत जीवन के खोजऽ में चलऽ वाला एकटा कार्यक्रम अछि। कृपया क कऽ देखू, सुनू, जाहिसँ परमेश्वर अहाँके जीवन के मार्गदर्शक बनल रहै। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में एक बेर आर हम अहाँके अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ पवित्र अनुग्रहकारी आ दयालु नामसँ कऽ रहल छी। हमर भाय बहिन, हमरा सभक एहि बातक बुझबाक अछि कि जे केओ हमरा मध्यमे कमजोर छथि, कमजोर भाय बहिन छथि, हुनका प्रति हमरा सभक हृदयमे आदर भाव रखबाक अछि, कोनो घृणाके भाव रखबाक नहि अछि। इएह बात हमरा सभक बुझनाइ बड्ड जरूरी अछि। हमरा सब मसीही जीवनक महान सिद्धांतक आचार संहिताके देख रहलहुँ हेँ। पछिला अध्यायमे हमरा सब ओहि दूटा महान सिद्धांतक विषयमे सिखलहुँ हेँ। ओ छल कन्विक्शन। एहिठाम कन्विक्शनक अर्थ ई होइत अछि कि जे बात प्रभु अहाँके बाजने छथि तकरे अहाँ करू आर दोसर कोनो बातक नहि करू। आ दोसर बात अछि कंसाइंस, अर्थात अहाँके जे मानसिकता अछि, जे बातक प्रति अहाँके प्रभु तैयार कयने छथि, अर्थात चेतनात्मक स्थितिमे अपन कमजोर भाइके मजगूत करबाक भावना आ हुनका प्रति एहन भाव रखनाइ कि ओ कमजोर जँ भऽ गेल छथि तऽ हुनका हमरा लोकनि मजबूत कऽ दियैक। बहुत केओ एहि संसारमे एहन छथि जे बड्ड कमजोर छथि, हुनका ज्ञान नहि छनि। आ मानि लियौ प्रभु अहाँके ज्ञान देने छथि तऽ एकर अर्थ अहाँ ई कहियो नहि लगाबियौ कि अहाँ बहुत पैघ भऽ गेलहुँ हेँ। आ एहि तरहक घमण्ड अहाँके अन्दरमे नहि रहबाक चाही, किएक तऽ जे केओ मसीहमे छथि सबसँ नीक वस्त्र हुनका लेल छनि विनम्रता, दयालुता आ अपन भाइके प्रति नेह। एहि बातक साधु पॉल एहिठाम कहै छथिन। आ तकरा बाद यहूदी आ गैर यहूदी एके देहीक रूपमे जँ अहाँ देखबै तहने अहाँ परिपक्वताके साथ एहि बातक बुझि सकैत छी। एहिठाम यहूदी आ गैर यहूदीसँ अर्थ हमर ई अछि कि एक गोटे छथि जे विश्वासी छथि आ जे एक गोटे छथि ओ विश्वासी नहि छथि, अर्थात ओ प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताक रूपमे ग्रहण नहि कयने छथिन। आब तऽ अहाँके स्पष्ट भऽ गेल होइत कि एहिठाम पवित्र पोथी की कहैत अछि। एहिठाम साधु पॉल एहि बातक स्पष्ट कऽ दैत छथिन कि सम्पूर्ण संसारक ओ परमेश्वर छथि, खाली यहूदीए टाक नहि। मुदा एहिठाम जे यहूदी शब्द अछि तकरा हम विश्वासीक रूपमे देखैत छी उदाहरण स्वरूप, जाहिसँ हमरा लोकनि एहि बातक बुझि सकी जे मिल कऽ परमेश्वरक महिमा करैत छथि। अन्ततो गत्वा साधु पॉलक व्यक्तिगत गवाही जे ओ एहिठाम दैत छथिन तकरो विषयमे हमरा लोकनि देखैत छी। ओ कहैत छथि कि यहूदी लोकक लेल ई बात बद सत्यक थिक। रोमीक पोथीक प्रमुख प्रभागक बखान करैत अछि। साधु पॉल अपन व्यक्तिगत सम्बन्धमे किछु कमजोर दिखाई पड़ैत छथि, तहनो प्रभुक लग आबि कऽ अपन मजबूतीक लेल हुनकासँ प्रार्थना करैत छथिन। एहि दुनू आखिरी अध्यायमे बड उच्च कोटिके आलोचना अछि, अर्थात आलोचनात्मक दृष्टिकोणसँ परमेश्वरक वचनक हमरा लोकनि अध्ययन करब। एहिठाम आलोचनाक अर्थ अहाँ कहियो गलत नहि लगायब, किएक तऽ कहियो कहियो हमरा सब आलोचना शब्दक खाली गलत रूपमे अर्थ लऽ लैत छी। एहिठाम पवित्र पोथीक एकटा विद्वान कहैत छथि कि आलोचनात्मक अध्ययनक अर्थ इएह भेलैक कि पवित्र पोथीके हमरा लोकनि खूब खराइके साथ एक एक शब्दक विश्लेषित कऽ कऽ आ तकर अर्थक बुझिक। एहिठाम रोमियोक पोथी तकर 15 अध्यायके एक पदमे निदान बताओल गेल अछि। निदान हमरा सबमे बलवान छी, हुनका सभक चाही जे निर्बल छथि हुनका सभक निर्बलतामे नहि, मुदा हुनका सभक अपना आपमे प्रसन्न करबाक बातक सिखाबी। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ हमरा सङ्गे अहूँ देखियौ एक पदक निदान हमरा सब जे बलवान छी हुनका सभक चाही जे सब निर्बल छथि, अर्थात जे सब निर्बल छथि हुनका सभक निर्बलताके सही, ई नहि कि हमरा सब अपना आपके प्रसन्न करी। एहिठाम साधु पॉल बड स्पष्टताके साथ बाजि रहल छथि कि मान लियौ कि प्रभु अहाँके सबल बनौने छथि, अहाँके भाय निर्बल भऽ गेल छथि, तेकर मतलब ई नहि भेल कि अहाँ अपन सबलतामे अपन निर्बल भायके प्रति आक्रोश व्यक्त करी आ हुनक शिकायत करी आ हुनका कमजोर करी आ हुनक जे रोजी रोटी छनि तकरो हुनकासँ अहाँ छीन ली। एहि तरहक बात जँ अहाँके मनमे अछि से उचित नहि लागैत अछि। ई तेसर आ आखिरी गाइडलाइन अछि, तकरा अहाँ बाजि सकैत छी कि ई तेसर आखिरी मसीही आचार संहिता अछि जे मसीह जीवनक अगुवाई करैत अछि। जहन अहाँ एकटा नीक मसीही बनि गेलहुँ हेँ तहन ओहि सिद्धान्तक ऊपर चलू आर अपन भाइके जे कमजोर छथि हुनको चलबाक लेल अग्रसर करू आ उत्साहित करू। जँ अहाँके भाय नाच करैत छथि तऽ हुनका हँसी हुनक अहाँ नहि उड़ाबियौ, किएक तऽ बहुत केओ अपन जवानीके अवस्थामे नाच करैत छथि। एकर मतलब ई नहि भेलै कि अहाँ हुनका सङ्गे हुनक बड़ाइ नहि कऽ कऽ हुनक कुबड़ाइ करियौ आ हुनका खूब छोट बता दियौ, से बात नहि। हम तऽ इएह कहब कि अहूँ हुनका सङ्गे नाच कऽ कऽ हुनका मसीहके प्रेममे लऽ आनू। एकर अर्थ अहाँ कहियो ई नहि लगायब कि अहूँ हुनका सङ्गे नचनिया बनि गेलहुँ हेँ आ अहूँ हुनका सङ्गे कमजोर भऽ गेलहुँ, से बात नहि। मुदा हुनका मसीहमे मजबूत करबाक लेल अहूँ नाच कऽ सकैत छी। जे अहाँ हुनका मजगूत कऽ देबैक, अर्थात जे कमजोर भाय छथि हुनका खातिर जँ अहाँ एहि तरहक बातो करैत छी तऽ एहिसँ प्रभु अप्रसन्न नहि होयता, किएक तऽ अहाँके मनोभावक, अहाँके मनोवृत्तिके परमेश्वर बुझैत छथि कि अहाँ पवित्र भावक साथ अपन भायके मजगूत करबाक कोशिशमे लागल छी। हमरामे सँ प्रत्येक अपन पड़ोसीके हुनक भलाइके लेल सुधारक बात कहैत छथि, अर्थात हुनक सुधारक निमित्त हुनका प्रसन्न करैत छथि। एहि बातक अहाँ दोसर पदमे देख सकैत छी। तहन एहि पदक हमरा लोकनि देखब, हमरामे सँ प्रत्येक अपन पड़ोसीके हुनक भलाइके लेल सुधरबाक निमित्त प्रसन्न करी। एहिठाम जे परमेश्वरक पवित्र वचन हमरा सबके कहैत अछि कि जँ मान लियौ अहाँके पड़ोसी केओ कमजोर छथि आ जँ हुनका अहाँ सुधार देखैके इच्छा राखैत छी तऽ हुनका निमित्त अहाँ प्रसन्न भऽ कऽ हुनका परमेश्वरक वचनक ज्ञान दियौन, जाहिसँ हुनका मनमे सुधार आबैक। समस्त मसीहीके ई काज अछि जे अपन भलाई लोकक भलाइके लेल, हुनक आत्मिक आ सांसारिक भलाइके लेल काज करैक, अपन भाइके प्रोत्साहन दैत रहैक। पौलुस कहैत छथि, तैँ हम अपन भाय सभक स्वतंत्रताके छोड़ि देलहुँ हेँ, किएक तऽ हमर भाय सब बुझैत छथि कि स्वतंत्रतामे रहि कऽ परमेश्वरक वचनक प्रचार कोना करब, विशेष कऽ कऽ प्रभु यीशु मसीहके प्यारके अपन भायके, अपन बहिनके, अपन पड़ोसीके, अपन गामके, अपन समाजके, अपन देशके कोना कऽ बतायब। पहिल कुरिन्थियोक पोथी तकर नवम अध्याय तकर 19 आ 20 पदमे एहि बातक उल्लेख मिलैत अछि। एहि बातक ऊपर बहुत लोक शिकायत करैत छथि जे साधु पॉल अपन माथा मुड़ा कऽ और अपन यहूदीक रीतिसँ शपथ खयबाक हेतु यरूशलेम मंदिर गेल छलाह। जँ अहाँ बुझि रहल छी जे साधु पॉल कहैत छथि एहिठाम ओ एहि समयमे यहूदीक लेल यहूदी बनि गेलहुँ हेँ, अर्थात जतऽ ओ छलाह ओकरे जकाँ ओ बनि कऽ परमेश्वरक वचनक प्रचारक लेल ओ ओतऽ गेलाह, किएक तऽ हुनक भाय सब ओतऽ कमजोर पड़ि गेल रहनि। अर्थ अछि यहूदीके उद्धारक लेल हुनक प्रयास। ई हमरा सभक व्यवस्थाक अधीन आनैत अछि, अर्थात ई बात हमरा सभक परमेश्वरक व्यवस्थाक अधीनमे आनि कऽ परमेश्वरक वचनक सिखाबैके लेल मजबूर करैत अछि। पहिल कुरिन्थियोक पोथी तकर नवम अध्याय तकर 20 पदमे अहाँ ई सबटा बातक बता सकैत छी। हमर भाय बहिन, परमेश्वरक प्रेम जँ अहाँ केकरो बता रहल छी तऽ एहिसँ बढ़ि कऽ आर दोसर की बात भऽ सकैछ, किएक तऽ आजुक संसारमे लोक प्रेमेक लेल एम्हर ओम्हर भटकैत छथि आ जहन हुनका परमेश्वरक प्रेम उचित रीतिसँ प्राप्त भऽ जेतनि तऽ की ओ लोक नहि रहता। हम यद्यपि यहूदीके लेल यहूदी बनि गेलहुँ हेँ, जाहिसँ यहूदीके खींच कऽ लऽ आनू, जे सब व्यवस्थाक अधीन छथि हुनका लेल हम व्यवस्थाक अधीन नहि रहबाक व्यवस्थाक अधीन बनि गेलहुँ हेँ, जाहिसँ व्यवस्थाक अधीन छथि खींच कऽ लऽ आनिएक। एहि बातक साधु पॉल एहिठाम 20 पदमे कहै छथिन। पहिल कुरिन्थियोक पोथी तकर 9 अध्याय तकर 20 पदमे। जँ अहाँके लग पवित्र पोथी अछि तऽ अहाँ तकरा पढ़ि कऽ देख सकैत छी। एहि पदक एक बेर हमरा लोकनि पढ़ब। हम यहूदीके लेल यहूदी बनि गेलहुँ हेँ जाहिसँ यहूदीके खींच कऽ लऽ आनू। जे सब व्यवस्थाक अधीन छथि हुनका लेल हम व्यवस्थाक अधीन नहि रहलबाक लेल व्यवस्थाक अधीन बनि गेलहुँ हेँ जाहिसँ जे व्यवस्थाक अधीन छथि हुनका खींच कऽ लऽ आनियेक। एहिठाम एहि बातक साधु पॉल स्पष्टताके साथ बता रहल छथि कि जे आजुक दिन धरि मसीहके नहि बुझने छथि, हमर काज अछि कि हम हुनका मसीहमे लऽ आनियेक। बहुत बातक ऊपर पवित्र वचनक शान्ति अछि। एहिठाम चुपचाप रहलासँ काज नहि चलत। जँ अहाँ पवित्र वचनक गम्भीर बातक सीख चुकल छी तऽ अपन भाइके, अपन बहिनके, अपन बन्धुके सिखाबियौक। मुदा ई महान आचार संहिता मसीह जिनगीके अछि। हमरा सभक जे देवल गेल अछि ओहि पवित्रताके हमरा लोकक पकड़ि कऽ रखबाक अछि। पवित्र पोथीके मुख्य 3 सिद्धान्तक एहिठाम हमरा लोकनि देखै छी। पहिल सिद्धान्त अछि कन्विक्शन। जे किछु परमेश्वर चाहैत छथि अपन इच्छाक अनुसार वएह काज करू, अर्थात प्रभुक इच्छाक अनुसार। दोसर बात अछि कंसाइंस। हुनक बातक होयबाक अछि जे हमरा सभक पाछू करबाक अछि, अर्थात जे बात प्रभु हमरा सभक कहने छथि कि करू तकरा हुनक इच्छाक अनुसार अपन भाय बन्धुक लेल करी, जाहिसँ जे केओ कमजोर छथि ओ कमजोर नहि रहैक। हमरा सभक अपन कमजोर भायके लेल वैचारिक बनऽ पड़त, अर्थात हुनक विचारक अनुसार हुनका ओहिठाम जाइके पहिने हुनकासँ कथा बात करी आ तकरा बाद हुनका परमेश्वरक वचनक सत्यताक विषयमे अवगत कराबी। किएक तऽ जाबे धरि हमरा सब हुनका जकाँ बनि कऽ बात नहि करब ओ अहाँसँ बात नहि करताह आ ओ अहाँके ऊपर विश्वास सेहो नहि करतथिन। हमर भाय बहिन, किएक तऽ मसीह अपना आपके प्रसन्न नहि कयलथि, मुदा जेना लिखल अछि जे अहाँक निन्दाके अपन निन्दा बुझि गेलाह। एहि बातक हमरा लोकनि पवित्र पोथीमे देख सकैत छी। तहन हम एकटा पदक आर हमरा लोकनि देखब, पद थिक तेसर। किएक तऽ मसीह अपना आपके प्रसन्न नहि कयलथि, मुदा जेना लिखल गेल अछि जे अहाँक निन्दाक निन्दा हमरा ऊपर आबि गेल। अर्थात मसीह अपन हमरा सभक निन्दाके ओ अपना ऊपर लऽ लेलनि। एहिठाम जाहि बातक बतायल गेल अछि ओ भजन 69 आ तकर 9 सँ लेबल गेल अछि। ई भजन स्वयंमे एकटा विचित्र भजन अछि। एहिठाम यीशुक उदाहरणक रूपमे नहि, मुदा विश्लेषणात्मक रूपमे लेबल गेल छनि। जतेक बातक हमरा सब सीखै छी ओहि सबटा बातक अपन भायके, अपन बहिनके सेहो सिखाबी तऽ बड उचित होइत। एहिठाम 4 पदक हमरा लोकनि एक बेर आर देखब। जतेक बात पहिनेसँ लिखल गेल अछि ओ हमरे सभक शिक्षाक लेल लिखल गेल अछि, जे हम धीरज राखी और पवित्र शास्त्रक शान्तिक द्वारा आशा राखी। हमर भाय बहिन, पुरना नियमक पोथीमे एहि बातक बतायल गेल अछि, तकरा अहाँ जनैत छी। किएक तऽ बहुत केओ एहि बातक ऊपर विरोध करैत छथि कि जतेक बात लिखल गेल अछि। एहिठाम हमर भाय बहिन, जतेक बातक विषय के दिस, अर्थात एहिठाम पुरना नियमक पोथी के दिस इशारा कयल गेल अछि। जेना अहाँ जानैत छी कि पवित्र पोथी बाइबिल में 2 तरहक भाग अछि, पहिल भाग आ दोसर भाग। पहिल भागक हमरा लोकनि पुरना नियमक पोथी आ तहन दोसर भागक हमरा लोकनि नवा नियमक पोथी के कहैत छी। एहि तरह पवित्र पोथीक विभाजन कयल गेल अछि, मुदा ओ पवित्र पोथी के अपृथक भाग थिक, तकरा हमरा लोकनि पृथक नहि कऽ सकैत छी, किएक तऽ ई परमेश्वरक वचन अछि। हुनका लेल पुरना नियमक पोथी बड आवश्यक नहि छनि। भऽ सकैत अछि कई तरहक विचार राखयवला लोक होयता वा एखनो छथि, मुदा हम कहैत छी कि जे केओ एहि बातक नहि बुझैत छथि ओ कोना बुझता, किएक तऽ पुरना नियमक पोथीमे प्रभु यीशु मसीहक जन्म, हुनक दुःख उठौनाइ, हुनका कोनाक मृत्यु भेटतनि, एहि सबटा बातक विषयमे बहुत ठाम भविष्यवाणी कयल गेल अछि। उत्पत्तिके पोथीसँ लऽ कऽ मलाकी पोथी धरि जतेक पोथी पुरना नेमक पोथी थिक ओहि सबमे कतौ ने कतौ प्रभु यीशु मसीह के जन्मक विषय मे बतायल गेल छैक आ हुनक दुख उठेबाक विषय मे बताओल गेल अछि। मुदा पुरना नेमक बहुत पोथी एहन थिक जतऽ प्रभु यीशु मसीह के विषय मे बहुत विस्तार पूर्वक बताओल गेल अछि, जेना भेल यशायाह के पोथी। आजुक दिन मे बहुत मसीही सब अपन जीवन बड अनुचित रीतिसँ जियैत छथि आ इएह बात बाइबिल सेहो सिखाबैत अछि कि अहाँ अनुचित रीतिसँ जँ जिनगी बिता रहल छी तऽ कहियो अहाँ परमेश्वरक सन्मुखमे ठाढ़ नहि भऽ सकलहुँ हेँ। दाऊदक पापक दिस जँ अहाँ देखबै तऽ हमरा लोकनि एहि बातक अध्ययन कऽ चुकल छी कि जहन दाऊद परमेश्वरक दृष्टिमे पाप कयलथि तऽ परमेश्वर हुनको माफ करबाक लेल तैयार नहि भेलाह आ हुनको कहलखिन कि अहाँके दण्ड भोगऽ पड़त, किएक तऽ परमेश्वर न्यायी छथि, ओ केकरो मुख देख कऽ न्याय नहि करताह। अपन जीवनमे शान्तिक स्थापना करू मसीहक सहायतासँ। एहिठाम धीरज आर शान्तिक दाता परमेश्वर अहाँके वरदान दैक जे अहाँक मसीह यीशुक अनुसार आपसमे एक मोन रहू। धीरज और शान्तिक दाता परमेश्वर अहाँके ई वरदान दैक जे अहाँ मसीह यीशुक अनुसार आपसमे एक दोसर गोटेक साथ रहू। रोमियोक पोथी तकर 15 अध्याय तकर 5 पदमे एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखैत छी। पवित्र पोथी बाइबिल एहि बातक बताबैत अछि कि धीरज और शान्तिक दाता परमेश्वर अहाँके ई वरदान दैक जे अहाँ मसीह यीशुक अनुसार आपसमे एक मोन रहू। एहिठाम प्रभु यीशु मसीह के विषय में बतायल गेल अछि, अर्थात परमेश्वरक पवित्र वचन हमरा सब गोटेक एक दोसर के कहैत छथि कि अहाँ बा हम जे केओ मसीह में थिकहुँ हैं हुनका एक मन रखबाक चाही आ एक समानता के साथ प्रेम करबाक चाही। पौलुस एहिठाम बता रहल छथि कि जे आशीष मसीह यीशुक अनुसार अहाँके भेटल आ दोसर कोनो उपाय नहि अछि। परमेश्वरक पवित्र वचन ओहि बातक इंतजाम अहाँक जीवनमे कऽ सकैत छथि। यहूदी आ गैर यहूदी दोनो मसीह यीशुमे काजक कऽ सकैत छथिन। ओ एक दोसर गोटेक ऊपर खाय पियैक वस्तुक अनुसार नहि देबाक चाही, मुदा हुनका दुनूके ई देखबाक प्रयास करबाक चाही जे ओ दुनू एक छथि आ मसीहमे बनल छथि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम बड़ स्पष्टताक साथ देखैत छी। पवित्र वचनक अनुसार हमरा लोकनि एहि बातक देखैत छी, यहूदी रहे वा गैर यहूदी रहैक, दोनो मसीह यीशुमे काज करक छनि। अर्थात हमरा दुनू गोटेक मिलि कऽ परमेश्वरक वचनक राजक प्रयास करबाक अछि आ तकरा बढ़ेबाक अछि। हमर भाय बहिन, हमरा लोकनि जतेक काल धरि एहि संसारमे छी, जँ हमरा सब परमेश्वरक वचनक प्रचारमे लागल छी, सीखऽमे लागल छी, तऽ एहिसँ बढ़ि कऽ आर दोसर कोनो कथा नहि भऽ सकैत अछि। जाहिसँ अहाँ एक मोन आर एक स्वरमे हमर प्रभु यीशु मसीहक पिता परमेश्वरक स्तुति करी। रोमियोक पोथी तकर 15 अध्याय तकर 6 पदमे एहि बातक बतायल गेल अछि। जाहिसँ अहाँ एक मोन और एक स्वरमे हमर प्रभु यीशु मसीहक पिता परमेश्वरक स्तुति करी। रोमियोक पोथी तकर 15 अध्याय तकर 6 पदमे एहि बातक बतायल गेल अछि। अर्थात प्रभु परमेश्वरक भक्तिक कारण आपसमे बड प्रेम रहैक एहि बातक बड आवश्यकता अछि। लेखक एहिठाम एकटा उदाहरण दैत छथि जे एक बेर हम एकठाम छलहुँ हेँ आ ओहिठाम जतऽ एक लोक छलाह हुनका लग पासमे गेलहुँ हेँ। ओ सब 3 प्रकारक कलिसियामे रहऽवला लोक छलाह। ओ सब रातिमे तरह तरहक भजन गाबैत छलखिन, मुदा भिनसरमे जहन एक दोसर गोटेसँ भेंट भेल तऽ ओ सब कहलनि कि हमरा सब अलग अलग कलिसियाके सदस्य थिकहुँ हेँ, तैँ हमरा सब अलग अलग तरहके गान बजान करैत छी आ अलग अलग तरहक भजन गाबैत छी, किएक तऽ हमरा सब पृथक थिकहुँ हेँ। कलिसिया आ मण्डली तरह तरहक भऽ सकैत अछि, किएक तऽ सब केओ एकठाम नहि रहि सकैत छथि, किएक तऽ प्रभु परमेश्वर सबके अलग अलग ठाम जन्म देने छथिन आ अलग अलग जगह पर जोर कयने छथिन। तैँ लेखक कहलनि कि बातक सुनि कऽ हमरा बड्ड तकलीफ भेल कि लोक सब कहैत छथि कि हम पृथक छी। हमर भाय बहिन, मसीहमे केओ पृथक नहि छथि। जाहिसँ अहाँ एक मोन और एक स्वरमे हमर प्रभु यीशु मसीहक पिता परमेश्वरक स्तुति करी, किएक तऽ परमेश्वरक वचन यैह कहैत अछि कि हमरा सब सब केओ एक मोन आ एक चित्त भऽ कऽ पिता परमेश्वरक स्तुति करी। यैह कलीसिया के मुख्य गुण भेल आ मुख्य काज भेल। एतेक छोट कथाक लऽ कऽ आपसमे वाद विवाद भऽ गेल। ई कतेक खराब अछि। एहिठाम साधु पॉल यहूदी आ गैर यहूदी दुनू कलीसियाके एकटा अशान्तिक लेल प्रार्थना कथा कऽ रहल छथि। परमेश्वरक धन्यवाद दियौन, जँ हमरा सब आपसी प्रेम बातक करैत छी आ गवाही दऽ सकैत छी। साधु पॉलक आंतरिक इच्छा इएह छनि। तेँ जेना मसीह परमेश्वरक मसीहक लेल अहाँक स्वीकार कयलथि, ओही तरहेँ अहूँ एक दोसर गोटेक स्वीकार करू। एहिठाम पद 7 मे बातक बतायल गेल अछि। तेँ जेना मसीह परमेश्वरक मसीहक लेल अहाँक स्वीकार कयलथि, ओही तरहेँ अहूँ एक दोसर गोटेक स्वीकार करू। एहिठाम साधु पॉल कहैत छथि कि आपसमे लड़ाइ झगड़ा नहि करू, किएक तऽ प्रभु यीशु मसीह जेना हमरा सभक लेल परमेश्वरक सन्मुखमे गेलाह, एहिठाम आबि गेलाह। दोसर शब्दमे एना बाजि सकैत छी कि जेना ओ स्वीकार कयलथि, ओही तरह हमरो एक दोसर गोटेके स्वीकार करबाक अछि। किएक तऽ प्रभु यीशु मसीह सब पापीके स्वीकार कयलनि आ हुनका लेल अपन प्राण दऽ देलनि। एहि तरह हमरो सभक करबाक अछि, एक दोसर गोटेके स्वीकार करबाक अछि आ एक दोसर गोटेसँ प्रेम रखबाक अछि। यह बात आजुक दिनमे बुझनाइ बड जरूरी भऽ जाइत अछि। अहाँ यीशु मसीहके परमेश्वरक महिमाक कारणे स्वीकार कयने छथि। एक बेर आओर सुनियौ, अहाँके यीशु मसीह परमेश्वरक महिमाक कारणे स्वीकार कयने छथि। तैँ एहि तरह अहूँ एक दोसर गोटेके स्वीकार करू। परमेश्वर सब तरहक लोकक स्वीकार करैत छथि, तैँ अहूँके परम कर्तव्य अछि कि अहूँ सब तरहक लोकक स्वीकार करू, किएक तऽ इएह बात बड जरूरी भऽ जाइत अछि। परमेश्वरक महिमा हमरा सभक लेल मुख्य मुद्दा बनि कऽ आबैक आ दोसर कोनो मुख्य मुद्दा बनि कऽ हमरा सभक सन्मुखमे नहि आबैक। इएह आजुक कथा थिक। आजुक सन्दर्भमे लोग एहिठाम गच्चा खा जाइत छथि, किएक तऽ बुझैत छथि कि हमरा सब बड अमुक लोक छी, किएक तऽ हमरा सब अमुक कलीसियाक सदस्य थिकहुँ हेँ, हमरा सब बेसी आत्मिक छी। इएह बात मसीह लोकक आपसमे लड़ाइ झगड़ाके कारण बनि जाइत छनि। एहिठाम टीकाकार साहेब कहैत छथिन कि एहि तरहक बात जँ अहाँके मोनमे अछि तऽ तकरा अहाँ भगा दियौक, किएक तऽ ई मसीहके महिमा नहि दैत अछि। पवित्र पोथी बाइबिलमे लिखल गेल अछि कि अहाँ किएक नहि किछु करी, खाउ चाहे पीऊ चाहे जे किछु करू, परमेश्वरक महिमाके लेल करू। अर्थात परमेश्वरक वचन सिखाबैत अछि कि अहाँ जे किछु करी तकरासँ जँ परमेश्वरक महिमा भेटैत अछि तऽ बड़ बढ़िआँ, आ जँ ओहि काजसँ परमेश्वरक महिमा नहि भेटैत छनि तऽ ई काज उचित नहि थिक। अर्थात जे केओ विश्वासमे कमजोर छथि हुनका अहाँ आगाँ लऽ जाउ, हुनका लेल प्रार्थना करू, हुनका सङ्गे अहाँ अपन सम्बन्ध मजबूत करू। इएह अहाँके लेल बड उचित बात होइत। जँ अहाँके हुनका सङ्गे सम्बन्ध कमजोर अछि तऽ तकरा अहाँ प्रगाढ़ करू। अर्थात केकरो सङ्गे अहाँके सम्बन्ध टूटैके नहि, तकरा ऊपर अहाँ ध्यान राखब। मुदा आओर एकटा बातक ऊपर ध्यान सेहो राखब जे ई सब बातसँ परमेश्वरक महिमा मिलैत छनि कि नहि। ई बातक ध्यान देबै कि अहाँके काजसँ जे किछु अहाँ कऽ रहल छी एहि बातसँ परमेश्वरक महिमा मिलैत अछि कि नहि, आ जँ नहि मिलैत अछि तऽ सावधान रहब, एहि तरहक काज नहि करब। ओहि बातसँ परमेश्वरक महिमा मिलैत अछि, जँ ई बात अहाँ बुझि गेल छी तहन अहाँ वएह काजक कऽ सकैत छी। हम कहै छी जे प्रतिज्ञा सब हमर पूर्वजक देवल गेल अछि, हुनका दृढ़ करबाक लेल मसीह परमेश्वरक सच्चाईके प्रमाण देबाक लेल खतना कयल गेल लोकक सेवक बनलाह। एहिठाम रोमियोक पोथी तकर 15 अध्याय के 8 पदमे एहि बातक बतायल गेल अछि। एहि बातक अहूँ बुझि सकैत छी। आब दोसर जातिमे सँ जे परमेश्वरक दयाके कारण परमेश्वरक स्तुति करैत छथि, जेनाकि धर्मशास्त्रमे लिखल गेल अछि, तैँ हम जाति जातिमे अहाँके धन्यवाद करैत छी आओर अहाँके धन्य कहैत छी, अहाँके नाममे लोक भजन गायत। एहि तरह एहिठाम परमेश्वरक वचन सिखाबैत अछि कि कोनो जातिसँ नहि, कोनो विशेष देशसँ नहि, मुदा परमेश्वर सब मनुख जातिसँ प्रेम राखैत छथि। प्रभु यीशु मसीह जहन एहि संसारमे अयलाह तऽ एहि बातक ओ प्रयुक्त कऽ देलनि, सत्यापित कऽ देलनि। इएह बात आजुक दिन हमरा लोकनि पवित्र पोथी बाइबिलसँ सीख रहल छी। अब तऽ अहाँसँ विदा होइके बेरा भऽ रहल अछि, हमरा विदा दिअ, किएक तऽ विदा होइके काल भऽ हुआ हुआ पर अछि। जेना अहाँ सब हमरा एहिठाम पाती लिखैत रहैत छी, लिखैत रहब, बिसरायब नहि। प्रभु यीशु मसीहके नेह सैद घड़ी अहाँके जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैक।